लड़का तो ओकरा पसंद भ गेलै आ बाकी रहि गेल लड़की वाला के देखाबऽ हमर के। बेटा कहूँ खराब से नहीं पसंद करते। उहे बात है, तो ओहे जाइ छियै। आ काल्हि खुना अपने के रवि भऽ गेलै, परसू सोम, सोम के दिन निमन हुई। हाँ, रवि के नहीं जाए के होई। तऽ बेटो नहीं जतै, अहूँ जरूरी न है। हम कनिका चलि जाइ छियै आ सब चीज देख उख के बुझि बुझि के तब अपने अहाँके कहब। आरो कोनो बात? बड्ड ओस्ताज, बड्ड ओस्ताज। बेटा हमर 9 महीना पोसली पेट में, हम जन्म देली हम, आ लड़की देखे अहाँ जायब, आ जे पुतोह होइत हमर। रे पुतौआ तऽ तोरे होतो आ हमरो होइत, लेकिन ओहि जगह में मर्दे जाइ छै, कोनो जनानी सब नहीं जाइ छै अपना समाज में। समाज अब समाज के बात छोड़ू, अब ई नया जमाना है। हम जब अपने हाथे लड़की निमन से देखबै, हाथ गोर लड़की वाला बात है तऽ महिला के बात महिले जानते ना। अहाँ कथी देखबै? अहाँ सीधे जब या जे होते आगू में से निहार के अबे है, आ हम जबे तऽ हाथ गोर घर परिवार सास ननद दई दी आदमी ओरी परी जते होते ना टोला मोहल्ला सबसे हम पता लगा के अबै छी। ए। अहाँ नहीं जाओ, अहाँ रहो, हम ही जाओ। ए आब तू हमर नाक कटवा देतो। वाह। ओ नाक कटवा दे हमर। ओहिमे नाक कटाइ के कतो कोन तू बात? देखले कतो जाइत औरत के जाइत देखले, मतार के कोनो देख गेले पुतौआ के? नहीं गेलिए तऽ। कतऽ देखले? आ नहीं जाही तऽ आब जाई देखू तऽ उ फुलचनमा के मतार के उ अपने हाथे बेटा के सब चीज केलकै या। आ तू नहीं मानबी ही? हम नहीं मानब, हम बेटा के बियाह करब। हमरो इच्छा है कि हम अपने से पहले पुतहु देखी आ तब ओकरा घर में लाब। ए, रुग रुग के हानि के धऽ देबो ना। अच्छा तऽ ले तू है जइहे आ तू हो जइहे, आरो कुछो? हाँ, हम अहाँ वालो नहीं जाओ, लेकिन हम ए जाएब। हम नहीं जाओ, अहाँ जाए। हाँ, बड़ तो- निमन। निमन के में कौन बात भ गेलै? चुपे चापे रहो। खाना उना बनल है? हाँ बनल है आ सब। खाना उना खुआओ, आ काल्हि नहीं परसों के बात है। हाँ। अभी से तैयारी में लग जाओ। हाँ तो हम कऽ लै छी कि चलो जाओ। खाना उना तैयारी आ करो। यहाँ करो। जायब सेहो कहि दू आ नहीं जायब सेहो कहि दू। हम रे जेबै। अहूँ जाएब हमहूँ जाएब, आरो कुछो? हाँ तो ई बर हो। जल्दी निकलू ना, लेट भर रहल है। देखता, अरे निकलो ना जल्दी, लेट लगन रहे, कते मुंह पोतने छियै। बेटा वाला छी तऽ कनि नीक से जबी ने। ए, लड़कियो वाला सब कहती हाँ ओकर बाप माता रहते नीक ही तऽ बेटा कते नीक होती से। हड़बड़ हड़बड़ करैत रहै छै। चलू चप्पल पहिन। सब चीज पहन लेली ना? हाँ, अहीं तक छोड़ा ही छी हम तैयारी भऽ गेली निमन से। आ यजमान। ये पंडित जी, अपने- प्रणाम प्रणाम। आ देखियो देखियो, रास्ते में अपने भेट गेली। गेली। आहा हम सब तो टाइम ओहिठाम जा रहल छी जी, टाइम अनुसार तो आई सोमे है। हाँ। तो अपने वही जाइत रहली है। हाँ, जानकारी तो हम सब कुछ कऽ देले छी, चीज हम देखा आबि रहल है, ओहो बेचारा व्यवस्था कैले होते। तो ओहि दिन अपने गेलखिन तब काल्हि रवि पड़ि गेलै तऽ कहली रवि के नहि नीक होइ। हाँ। तऽ सोम के। नहीं तो सोम के हम कहना ही रहली है। तो मतलब आब की करबे पंडित जी, अभी के पहिलका युग नहीं रह गेलै। हाँ। आब जे हम देखबै तो ओकर मताइरो देखते। हाँ। नारी आ पुरुष एक भऽ गेलै कहै छियै, सेहे आब लागू है हमरा घर में। यजमान। जी जी। यो मर्द के मोछ होइ छै, हैं तो मोछ कटाबऽ जाइ छै, जौनी जाइत लऽ कऽ जाइ छै, आब वही करब। हे पंडित जी, आब ओ जमाना नहीं रह गेलै से अरे तखन तो जमाना कहली। नहीं रहि गेलै, हम अहाँ गाँव समाज में छी, इज्जत मान प्रतिष्ठा कथू बुझै छियै अपने? जौनी लऽ कऽ ककरो दुआर पर जेबै की कहतै? ओ पंडित जी, बुझे वाला न है, नहीं मानलकै तऽ की करबी? हैं? जन्म दिली हम, 9 महीना पोसली हम, सब दुनिया जहान कह लगले तऽ कहली चल तोहों देख ले कह के ल अयली। आब ओ छोड़ू ओ बात, पहिले ई बात कहू कि वो ये चलू कने जल्दी आ देखाउ हमरा लड़की। हमरा विचार से पोल खोले देबै सेहे बढ़िया के लागी, तऽ जानी तऽ सब बात बुझि लेतै, अंतमे कहिए देतै जे पंडित जी लालच में पड़ि के हमरा बेटा के कुआं में धसबै छल। ऐसे बढ़िया अहिए हम सब बात क्लियर कऽ दै छी, देखार छिनार से बढ़िया रहब। पंडित जी। नहीं की अब कहलहुँ हँ जे जाउ, नहि कोनो बाते, बढ़िया बात छै, बड़ा नीक 100 लड़की में एक लड़की। कथी बतियाइ छी? बेर नहि होइ कथू। पुलिस बाबू, चलू नहि, ने नहि, जल्दी। नहि, उएह बात हम कहै छी, 100 लड़की में एक लड़की है। हाँ, लेकिन लेकिन एगो नहीं लेकिन कथी? लेकिन कोनो खास बात नहीं नहीं, लड़की खोल के कहू। हाँ खोल के कह दी जे है से हमरा हाइट कहल- अपने के जे छै नहीं जे अपने से 20 है 19 ना है ए, आ पतले एकदम हाँ तऽ पतले तऽ हाँ ओहने तऽ मुंह चाहब के कटिन की हीरो ओते हीरो बात रहतै। अपने पंडित जी ओहो कहलिए हाँ, तब हाइटो हमरा से हाँ। 19 से 20 है पतलो सब छिटलो कुछ। है सभे बात तऽ मुँहो कहिए ठीक देलकै। है। दहेज सब छै अब ओहि में देरी किया चलू ना हाँ तऽ जाइ छी अपने मुदा फेर- एगो फेर जे मुदा जागो। एगो आब कहिए दै छियै हम जे छै आब अगाड़ी के कहल ठीक रहै छै की नहीं कहू ना कहबै आब तब ना खोट बुझबै कतऽ से क्लियर कऽ नहीं, देथिन खोट तऽ कोनो नहि छै तऽ खोट नहीं तऽ भगवान ओकरा सारा शरीर ठीक छै मुदा ओ पंडित जी मुदा मुदा कहबै कि किछु अगाड़ियो कहबै कहै छी जे ए हमरो मन में घबराहट नहीं, होइए नहीं, पंडित जी। घबराहट नहीं पंडित बाजू ना। नहिए कही पंडिताइन के नहिए कही हमरे कहू ना तऽ एगो आँखि से नहीं देखै छै की कहलहुँ हँ जे आब तऽ कथी कहै छै कथी कहलिए फेर से कहू तऽ रे खोल के कहू ना रे एगो आँख से नहीं देखे है ओहन ओना कनिया अहाँ के गौर हमर नहि बेटा के बियाह करबतै ओना अहाँ गौर नहि करबै देखबै तऽ पता नहि चलत अपने हम तऽ आब टोल पड़ोस के छी तऽ हम कनि जनै देखलियै? छियै तऽ हम कनि कहि देलियै आब ए पंडित जी देखली हम कहै माथा छलियै हमर घूमि गेल आब हम अपने से वही ला कहै छलियै जायब हम उठायब लड़की के बैठायब दया देखब बया देखब आँखि देखब कान देखब देखलियै आइ जे हम नहि जैती तऽ ई पंडित जी जजमान अहाँके ए, ए, कनि कनि हमरा जरूरी है हम अपने आयब ना आउ ना कनि हमरा ए, हमरा हाँ, सुनू ना जरूरी है। सुनू ना कहै छी पंडित जी हाँ कथी कहलिए सब अहाँ चीज से सब सुनू ना कहै हमर बेटा देखलिए अहाँ? हाँ आइ यदि एहन बात नहीं यदि बुझ के हम कहने रहती तो कौन दशा में पड़ती ए अहाँ बुझियौ ना से बात आइ हम न जे जजमान। जैती अपने आओ हमरा दरवाजा पर आओ दुनू के बात अखन कनि एकदम इमरजेंसी है की इमरजेंसी हो। कोनो इमरजेंसी अपने नहीं दुनू प्राणी कनि बातचीत कल जाना नहीं कोनो बात है होते सुनू अभी अहाँ देखलियै सब गुण से संपन्न रहली पंडित जी कहै अखनो नहीं कहै छै कि कुछ खोट है लेकिन एगो आँखि से मात्र लड़की नहीं देखी छै आ नहि कि ओ आँखि से पैया छलै अगाड़िए से आ तैयो झूठ झूठ बोल के पंडित जी आँखि लऽ जात बियाह रे उ तो डरे कह देलकू नहीं तो उ बाधो में कह सकतू ना रे ओकरा तो डर है ये उ अहाँ के डर से नहीं भगलै यहाँ के डर से नहीं कहलकै उ तऽ हमरा डर से कहलकै उ पंडित जी देखलकै ई तऽ परिवारो के लऽ के जाइ है तो एना के आँखि कऽ के देखतै एना के कान छुइतै एना के दाँत देखतै महिला तऽ महिला के सब चीज देखतै बुझलियै तही डर से उ गइल देलकै तही कि ओकरा खेरियत बाद में नहीं रहतै बुझलियै अहाँ से कते पैसा रहलै से पहिने कहू तऽ रे हाथी लगल हमरा जोरे उ अहाँ से हजारी लऽ गेल तऽ ओहुओ होतै 2-4 हजार बेटी वाला से तनले उ पंडित जी उ दलाल भेलै बीच में के बुझलियै आ यही दुआरे कहै छी कि करबावे वाला के बीच में नहीं पारि के अपने घर परिवार अपने जाओ आ लड़का लड़की देखू आ तखन बियाह करे के कहै छियै नहीं तऽ दलाल से हुन खुश करहन ककरो से बर्बाद कऽ दही बेटा बेटी के लाइफ बुझलियै ठीके कहले हँ आ एकटा बात अहाँके कहै छी महिला के अधिकार नहीं छीनियो ओहो बेटा जन्मैने है बेटी जन्मैने है ओकरा सबके देखे के अधिकार है ओकरा सबके पसंद करे के अधिकार है तऽ हम ही जाइ छी हम ही जाइ छी आइ नहीं जैती तऽ ओ दशा होइतियै आब आँखि खुलल देखलियै खुलि गेल दलाल के पिछाड़ी नहीं पड़ऽ के है हाँ आ यहूँ सब सुन लू नारी के जे अधिकार है से नहीं छुनियो बेटा हो या बेटी हो सबके देखे के अधिकार होइ छै आ सबके अपना पसंद के बहु पुतोहु लावे के अधिकार होइ छै ताहि दुआरे दलाल के फेला में नहीं पड़ब।